हम कुसुम झा पहिले जुहूमे रहै छलहुँ हेँ, आब नवी मुम्बईमे छी। हम वीडियो सब बनबै छी, अहाँ सबके केहन लगैए की लगैए से जरूर कनिक बता देल करब। एहि दुआरे अहाँ से आबहो लेल कहै छी। हमरा तऽ हँसी अबैए, आओर किनका सबके अबै छनि कि नहि अबै छनि से जरूर लिखै जाइ जायब। हँसते रहो, मुस्कुराते। हमरा बहुत दुःख अइ, रोज दबाइ खाइ छी, रोज अथी करै छी, लेकिन तैयो वीडियो बना बना कऽ डालै छी। सब कहैए वीडियो बनबै छै, तैयो वीडियो बना कऽ डालै छी जे अगर हमरा देखलासँ किनको ऊर्जा हेतनि, किनको नीक लगतनि, तऽ हमरा आशीर्वाद, आशीर्वादके बहुत जरूरत होइ छै। आओर हम बहुत ग्रहोसँ बचल छी, तैँ हम आब फेसबुकपर डालै छी। वएह तऽ हम कहलियै जे एतेक दिन किया नहि रामजीके घर बनलनि, हमरा सबके गीत गाबऽके मौका भेटल, इहो एकटा भाग्यके बात छै। एतेक दिन किया नहि बनलै? तऽ जिनका भाग्य छलनि, हमसब लग तऽ नहि जा सकलियनि, लेकिन दूरेसँ गीत गाबि देलियनि जरूरे। जय श्री राम, जय श्री राम।